नमस्कार। सभ मैथिल मिथिलाक्षर सीखू आ बनि सुविज्ञ निज लिपिमे लिखू। अपन भाषा अपन लिपि, सभ केओ बाजू सभ केओ लिखू। प्रस्तुत अछि परीक्षा परिणाम बैच संख्या 94। परीक्षक छलाह श्रीमान बागीश झा जी और श्रीमती सोनी मिश्रा जी। एहि बेरक परिणाममे कुल 5 टा विज्ञ बनलथि अछि, जाहिमे सर्वश्री राजेश कुमार जी, सुश्री वर्षा कुमारी जी, सुश्री नीतू कुमारी जी, श्रीमती ज्योति कुमारी तथा श्रीमती शिवानी कुमारी जी। अपने सब लोकनिके बहुत रास बधाई और अनंत मंगल कामना, शुभकामना। एकर बाद अपने लोकनिके अभ्यास समूह पर जोड़ल जायत, जतऽ अपने लोकनि अपन दिन प्रतिदिनक अभ्यास करैत रहब आर जे कोनो त्रुटि, जे कोनो कमी, जे कोनो अल्पता रहि गेलैए सीखऽ कालमे, ओकर पूर्णता अभ्यास समूहपर जरूर प्राप्त होयत। तऽ अभ्यास समूहपर जुड़िकऽ आर अपन दिन प्रतिदिनक अभ्यास करैत रहब। आओर हँ, अभ्यास समूहपर जुड़लाके बाद एहिठामसँ हटक नहि रहै छै, किएक तऽ भविष्यमे सब तरहक जानकारी या सर्टिफिकेटसँ सम्बन्धित सब किछु विवरण एहि समूहपर प्रेषित होइत रहै छै। आर जँ एहि समूहसँ हटि जायब तऽ बुझियौ संस्थासँ अपने कटि गेलहुँ, किएक तऽ कोनो तरहक सम्पर्क नहि रहि जाइत छै शेष। ताहिपर बनल रहक छै आर अपन दिन प्रतिदिनक अभ्यास करैत रहब। एकटा खुशी गप आओर जे 1/5/2025सँ मैथिल संघ मोहाली मिथिलाक्षर विज्ञके स्वयं बैच शुरू हुअ जा रहल छथि। तऽ जे अपने लोकनिके जानकार छथि, सगा सम्बन्धी, हित मित, नजदीक दूरके, हुनका सबके कहियौन जे आउ, इएह स्वर्णिम अवसर थिक मिथिलाक्षर लिपि सिखबाक लेल। स्वयं बैच एकटा अलगे शान होइ छै। मिथिलाक्षर भी अपन स्वयं बैच शुरू करऽ जा रहल अछि 1 मई 2025सँ। तऽ आउ, मिलजुलि कऽ एहिमे अभ्यर्थीके जुटान करै छी आ ई एकटा विशाल समूह बनबै छी, जकर कि एकटा रिकॉर्ड उच्च स्तरीय गुणवत्ताके मिथिलाक्षर विज्ञ बनि सकथि आर जिन्दगी भरि आजीवन याद रहनि कि हमसभ मिथिलाक्षर विज्ञसँ मिथिलाक्षर लिपि सिखने छी बैच संख्या 100सँ। पुनः सबके बहुत बहुत शुभकामना आर अभ्यास समूह पर जोड़ल जायब। एकर बाद हँ, गूगल फॉर्म भरब नहि बिसरबै, किएक तऽ रिकॉर्ड गूगल फॉर्म भरलाके बादे ऑफिशियली रहतै। आर सङ्गे सङ्ग जे एखन धरि मिथिलाक्षर विज्ञके यूट्यूब चैनल नहि सब्सक्राइब केलहुँ हेँ, लाइक केलहुँ हेँ, से जरूर सब्सक्राइब, लाइक आओर शेयर कऽ देबै, ताकि अपन ई लिपि, अपन ई मिथिलाक्षर तिरहुता लिपि सब तरि चतरि पसरि सकै आर सब मैथिल धरि, अधिकाधिक मैथिल धरि ई यूट्यूब चैनल जे छै से पहुँचतै, ताहिसँ ओहो लोकनि, अपने लोकनि तऽ लाभान्वित भेबे केलहुँ अछि, ओहो लोकनि लाभान्वित होथि। एहि संकल्पनाके साथ बहुत बहुत बधाई, शुभकामना। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलाक्षर, जय जानकी।